बहिन गे दाय, गे दाय, गे कतौ ने गे बहिन गे। देखो। गे देखो हा। ए गे फोनो तिहार नहीं केला, एकाएक चलि एला। आँय। कैला हम बनी तो खुशी नहीं भेल से आइ गे, गे खुशी बहिन। कोना नहीं हैत आँय। गे? आँय, हमर बहिन आयत आ हमरा खुशी नहीं मिलत? आँय। बुझल तऽ। की कहलियौ जीजाजी कहाँ छौ? गे अखन ते अंगना में छलौ, गेल है तो दूरा दरवाजा पर घूमै ले। उ कखनो टिकै है अंगना में? ओ। आन गे बहिन गे। गे बहिन की कहै छी? जे हम अगर की जे फोन करियौ? कऽ के तू अइते हाँ। तऽ माछो सब हम मंगा के रखने रहितियौ तोरा ले। नहीं गे बहिन, की कहै छी? चौक पर जे उतरली वो टेम्पू से तो ओते हम नाश्ता कर लेलियो हुआ, तो हमरा कुछो खाए के मन नहीं करे हो। बुझल। हाँ, अगर माछ मछली रहितो तो कुछो खाइयो लितियो, लेकिन गे बहिन गे, आब जीजाजी एतो तब ने हुनका कहबै तऽ खरीद के आनि ये देतौ कहाँ तोरा। गेल ये? जा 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 साली जी। जीजाजी। साली जी। जीजाजी। साली जी। जीजाजी, जीजाजी। साली जी, साली जी, साली जी, साली साली जी, साली जी, साली जी। यौ यौ, कते कुदने छी? आँय, बाप रे बा, अखनो अहाँ के बहिन जे पूरा दिल डल लगै है का। सुनू ना। दिल डल। एना करू ना। की? चौक पर जाओ ना, मांस लऽ के आउ ना बहिन ले। मांस? हाँ। अरे मांस के कोन बड़का बात है? आय कहियो त जे साली जी ले जे मटर पनीर आनि दै छियै, अच्छा। चिकन चिल्ली मंगा दै छियै। ओहो, और कथी? जे कहबै से मंगा देब। हये हमर जे सबके घर दिल जे बहिन छोट गे। नहीं है। जे तू सब बतिया, हम दिल खाना परसि बड़का दै है, छियौ दिल भाइ से। बड़का है। ओ। हाँ। दिल बड़का है? हमरा तो नहीं लगे है। अहाँ कहू। अहाँ सब अहाँ बतियाउ, मुँह खोलू। खाना परसै छी धाइ से। कथी चाही? अहाँ के जे पसंद हो से लाय आब, जा। त खस्सी के मिठाई दिए। जे मर्जी से लाय आब। बाप रे, पूरा कलेजी वाला कटवा के लेबै हम। अच्छा। अपने से बुझलियै? हाँ हाँ, त अहाँ के साली कोनो कम है की? जा। हाँ? जाओ जाओ, बहिन लंग तत्काल वेट करू, हम लऽ कऽ अबै छी खस्सी के मीट। हाँ, अहाँ हमरा छोड़ के चलि जेबै? लेबै नहि तऽ खेबै कतऽ से? बात तऽ अहाँ सही कहलियै। पतरका चाउर के भात रहतै, खस्सी के मीठ रहतै आ खाइते मन अहाँके जे है टनाटन भऽ जायत। कथी ला? चलू ने भैरा झमैया तोड़बै। दूर जा। देखियौ देखियौ देखियौ, अहिना ने एक्सीडेंट भऽ तू जायत। सब ओनाहिते मजाक करैत रह। अबै छी, अबै छी हम। तोरा ला हैया बहिन गे खाइ ला परसि देलियौ, खा ले कने। के दीदी, हमरा खाय के मन नहीं करे छौ। जे बड़ी दूर से एला हन गे, आय कनी कम से कम खा ले ना। कहलियो तो हम चौक पर नाश्ता कर के लियो, तू कहै छी खा ले खा ले, हमरा खाय के मन नहीं ने करे छौ अभी। बाद में खा लेती ना जब खाना बनते एक बेर। तो गे बहिन, मान ना हमर बात। जीजा गेलो हन मांस आने ला, तऽ मांस भात अलग से खाइया, तू पहिले खो। देखी ना, अखन कम खा के लियो, तू कहै छी खो। जे खो, बैस खो। के बेल, बैस अते बैस। अते बैस। पीढ़िया आनै छौ, रुक। अच्छा ठीक छै, ला जब तऽ जिद करै छै तब केना कहियो नहि खेबै। ले गे बहिन ले, बैस बैस तू, पानि हम आनि दै छियौ तुरते। ला ना गे, खाय के मन तऽ नहि करे, तू जिद करै छै। आँय गे बहिन। गे की भेलो गे? गे ना, तू खा ले ना। गे खाना, हम आबै छौ पानि लऽ के। खाय के तऽ हमरा मन नहि करे है के, तू जबरदस्ती खिया रहल छै आ पेट हमर पूरा भरल यऽ आ तैयो तू जबरदस्ती करै छै। गे केहन बात करै छ तू? आँय? सही तऽ कहै छियौ। आँय गे, बहिन के दरवाजा पर आयल आ ओनाहिते जे रहबे तऽ लोक हमरा हंसबे दुसबे नहि करत गे। आ की कहै छी गे बहिन, हमरा तऽ ओतऽ नहि नीक लगै हो। गे जब तोहर लेहमान नहि हो तऽ नहि नीक हमरा लगैया। गे कहाँ रहै छथुन लेमान? आँय? हुनका हुनका तऽ नेपाले मे मन लागि गेल छै, नेपाले मे रहै छथिन अपने। बुझहक आँय गे, गाँव नहि कहियो आबै हौ? आँय? 6 महीना साल भर पर अयतौ तऽ 2 दिन 4 दिन ला, जेना मोर मेहमान तेना एतौ। गे गे की कहै छै तोहर जे जीजाजी छथुन? दिन तऽ सब दिन घरी रहै हौ, बड़ ओ मन नहि लगैत होतौ। तिल घड़ी जे बाहर चलि जाइ छथुन से हमरा छन छन प्राण बीतैत रहैया, कखन आयत नहि आयत। हम लग से हटै नहि दै छियै तोरा जीजाजी के, बुझलिही कि नहि? गे बैठ न, मारि के भगबे। गे केहन बात करै छै? तऽ कैला सर पर खार भेल छै? गे तोरा सर तऽ पर गे किया खार गे रहबौ? बहिन, आँय। तोरे और के भाग हो की हमेशा भेलौ? सिया लग में रहै हो। गे गे तू देखने छली कि नहि हम कुमारिमे भोला बाबाके कतेक हम पूजा करै छलियै आँय गे कोनो एहन सोमवारी छुटलै हमरासँ एकोटा सोमवारी छुटलै गे सब सोमवारी हम केलियै तऽ हमरा सैयो नहि नीक मिलत ताहि किया दुआरे कह तऽ तऽ अते नीक दुल्हा पौने छै खो जल्दी जल्दी केहन बात तू हर हमेशा करैत रहै छै आँय उनके बहिन अब खाए के मन नहीं करे हो गे सधा दी न कमे तऽ भात हो आँय की भेलो गे बाज न खोल के बाज न की होयो तोरा आँय गे तोरा मना कर छल हम नहीं खेबे नहीं खेबे तैयो तू गे बाज न गे दीदी। गे अतऽ कोई नहीं है कान है एहिके मतलब की भेलै आँय हम पढ़ल लिखल रहितहुँ तऽ हम तऽ बुझि जैतियै झटाक सन एहिके मतलब गे तू केहन छी अखन तक नहि बुझै छी एहिके मतलब भेलै शौचालय के तऽ हो शौचालय तू तोरा कहै छै नहि खेबो गे दैया गे दैया शौचालय तऽ हमरा घरमे हेबे नहि है तऽ हम कोना कहियै बहिनके आँय हमसब तऽ जाइ छियै बन्हार पर झाड़ा फिर आबै छियै की करियै नहि करियै गे बहिन गे नहीं हो तो खेल नहीं हो तो खेल जल्दी गे, बता की भेलो जल्दी गे? बता शौचालय कहाँ गे जल्दी बता शौचालय ना। तऽ नहि बनेने छथुन तोहर बहिन। जीजाजी आँय, हँ ई तू की कहै छियै हमसब तऽ गाछी वृक्षी चलि गेलहुँ नहि तऽ बान्हा पर चलि गेलहुँ बुझलऽ गाछी वृक्ष बन्हा पर हँ तो हम कतऽ जियै गे अखन वैसे तऽ भी अखनी तऽ लोक सब होतो नहीं अखन तऽ सब चौक चौराहा आर पर लोक सब हेबते आ ओने तो बन्हार पर लोक सब चलैत हेतै एना कर ना बहिन ठीक है तू ओतऽ रुक हम दीदी देखने गए। आबै छियै गे लोक सबके गे देखने बहिन, आबै छियै कम से कम हाथ तऽ धुआ दे गे गे धुइ लिया गे बगल में जाके गे, हम आबै छियै तुरंत आय। गे माय गे माय हम कतऽ जाउ आय, बुझऽ तऽ ई हमर बहिन केहन छै हमरा छोड़ि कऽ भागि गेल आब की करू बाप रे गे माय गे कतऽ हम जाउ कतऽ हम जाउ से नहि जानि ही गेलै बन्हा पर देखे ला हमरा लगे जब तक अइते अइते तब तक मुँह में बहुत अरण्य भऽ जाए हमरा माय गे माय की करू की करू गे कखनी एबे गे छौरी गे गे माय गे आबि कऽ गाँव में पछताइ छी हम आबि कऽ हम पछताइ छी आबि कऽ पछताइ छी हम की करू नहि करू कतऽ जाउ नहि जाउ हमरा तऽ कुछो नहि समझमे आबै है ई छोरी कतऽ भए गेलै आँय, की करू की करू गे माय गे माय अब हम घरमे कथी करू घरमे कथी करू ओय गे माय गे कतौ ने कुछो देखाय हमरा की करू नहीं करू कुछो नहीं समझ में आवे है गांव में आबि के तो हम फंस गेली ई गांव देहात में शौचालय नहीं बुझत